ठीक छै मालकिन। आ एकटा कहलियै नवका मिस्त्री है तऽ कहाँ गेल अखन तली? हाँ, फोन करने रहिए, वो कहलकै आबै तऽ 5 मिनट पहुँच जेतै। 5 मिनट पुगल? हाँ। बहुत काम छै, देखियौ लगन के समय छै, सब चीज सामान ओहिने लपका लपका चलि छै, लेकिन बनबे वाला तऽ कोई नहि ठीक छै। है, एक बेर हम और फोन करै छी, रुकू तऽ। अच्छा करू। हेलो? बात करे या। हेलो। कतऽ छियै मिस्त्री? रास्तामे आबै छी। आरो तोरी के एते लेट लगा के मालकिन तऽ पूरा खिसियाइ छै। लगन के काम चलि रहल छै, मारामार चलि रहल छै काम कखनी यार। पलंग बनबे, पलंग बनब पड़तै। पलंग जल्दी आर बनबै करियौ छी ना। कनि जल्दी आउ ने। पलंग पलंग सब बनबऽ पड़तै। एहिठाम असगरे हम मरि रहल छी काम करैत करैत। हेतै। कुर्सी सब से बनबऽ पड़तै। बहुते कते काम है, कनि जल्दी आउ। कहियो तऽ। कनि जल्दी आउ, लिअ लिअ, राखै छी, आबै छी मालकिन। हेतै हेतै, लिअ। पाँच अहूँ मिनट काम करू, एकदम जल्दी से काम करू। पौआ छियै। हाँ। जल्दी से पूरा तैयारी करके हटाओ। ठीक छै मालकिन, ठीक छै। की गो? फर्नीचर में जे जेबै ने तऽ टीन पतरा में जेबै तब ने कहतै ओरिजिनल मिस्त्री छियै। हाँ तऽ चल ने ओठिन लगाब, गरीब दुखिया छियै। हमरा जोकर काम एकोटा मिस्त्री नहि करे हाँ देतै। तऽ से कहना छियै दाइ के हम जा कऽ। ओरिजिनल मिस्त्री। हाँ तऽ चलू तऽ ओठिन लगा दे, दूटा पैसा कमेबह तब ने गुजर जेतऽ बाल बच्चा। दाइ के कहना छी? हाँ कहना छियै। ए मालिक ने छै, मालिकाइने छै। हाँ मालिकाइने छै। चल। चलिए। ओरिजिनल मिस्त्री के रेट लेबै। हाँ लिअ, काम करबी तब ने ओरिजिनल। आरो 17 बरस एक्सपीरियंस लोग छियै हम। हाँ गो। करू फटाफट, लेट भेलै। हे आयल मालकिन, यहाँ छै नटवर लाल मिस्त्री। चल रे बाउ। आबि गेलियै? हाँ ये ये ये। हे आयल मालकिन, यहाँ छै नटवर लाल मिस्त्री। हाँ। ए, आयल। यहाँ बात नमस्कार करू। मिलकन। नमस्कार। आ ई मरी उहो काम करता? मैं छियै। मैं हमर बेटा हाँ। छियै दाइ। हाँ। एकरे बेटा छियै। ए भेलै। मान लिअ ने एकरा, कनि काम एकरा करा दियौ। एहन छै ने काम करे मे सबटा लकड़ी के तुरंत काम कर के अथी कर हमरा के। चाहिए, चाहबे करी ओहिने लू। मैं हाँ, अपने की गो? ट्रेनिंग तऽ हमर ने हेतै। हाँ गो। तऽ इंटरव्यू तो ही दै छी, हमरा दिया दे ना। ले कही तू। हाँ मिलकन, कहू। बॉक्स पलंग बनवला आबै यहाँ के? अलंग पलंग पलंगड़ी कुर्सी एलना बेलना चकला सब चीज। आ, यौ। हाँ। ई लागै छै पागल तागल नहि छै? पागल नहि छियै। हमर बेटा टैलेंट पागल नहि छै। मिस्त्री बेटा किया ओरिजिनल। बाजै ए छै? नटवर लाल ओही हाँ। बाजै छै। मालकिन सना के बात नहीं करल जाय, जस्ती से बात करू ने कनि। अरे इंटरव्यू बेर में तो एक्सपीरियंस जो कोन बात करे पड़ता है। कनि नीक से बात करू ने। हाँ। जे काम में लग जाए, अहाँके अपन आदमी जानि कऽ हम अपन फर्नीचर मानलू। नीक से बात करू मालकिन से, लिए बात करू। काम में रखते तो रखते, नहीं तो कोनो जरूरी नहीं छै दोसरो की काम। कहै छै? की कहै छै? लिए बात करू, नहीं कहै छलै बढ़िया फर्नीचर छै यहाँ ए सब। ए ए। हाँ, बड़े लिए बात करू। अस्थिर से रहबी, अस्थिर से काम करबी तब ने कोई देखतो रहत। Experience। बड़ी नीक से काम करै छै। बहुत सुंदर बनबै छियै। ठीक छै, कते तलब लेबै? तलब? हाँ, काम ताम कहै छै नीके करै छै। 50,000। हाँ। ओहि फर्नीचर में दैत रहे। तऽ ओहि फर्नीचर के बात छोड़ दियौ, एहि फर्नीचर में कते लेबै से कहियौ। एहिमे? हाँ। 42.5 हजार। 42.5 हजार? हाँ। मेहनतिया काम ने भेलै दाइ। ओरिजिनल मिस्त्री छी ना गे। सब चीज बना लेबै ना? कुर्सी आर सब बना लेबै ना? सब चीज सब बना। चीज। असलानी चौकी पलंग। ई जते सोफा सामान सेट। जते सामान चाहिए ना। हाँ। ई रुखना छियै आ उ भोकना छियै। आरो? आ ई छिलना छियै, सब चीज जानै छियै हम। सब चीज जानै छियै। ओरिजिनल मिस्त्री। कनिए टा से वही में देना छियै एकरा, काम करते करते ओना बाजै छै। ठीक छै, अहाँके ओते टका नहि देब, 40,000 देब। जाउ, अहाँ काम शुरू करू। 40,000? हाँ, रूखा सूखा 40,000 देब। आ पेट? पेट अपना घर में खा के बोक नहि या। तऽ हमही भनसा कए कऽ रखबै। बड़े खूब बढ़िआँ से मन दिल लगा कऽ काम कर, हम जाइ छियौ। अच्छा हेतै, तू जो तऽ। हम जाइ छियौ घर। ए बौआ। हाँ। मालकिन। एकरा काम सिखाओ। ठीक छै एकरा मालकिन। ट्रेनिंग दियौ तऽ कोनो काम करे देखियौ। ए ई। हाँ। नटवर लाल जी। हाँ देखाइए ने जी। ई देखै छियै? हाँ। ई मशीन लए के एकरा फूट छिलू तऽ अहाँ। अच्छा। अरे तोरी का मुरुख मिस्त्री जे साफे। की भेल? एहिमे स्विच छै यौ, स्विच जब नहि दाबबै तब काम केना करतै ई? ए स्विच छै? हाँ, कोनो रंदा नहि ने छियै, ओना ओना छिलाते हाथे लए कऽ। की भेल? ओ तऽ धक्का मारै छै। ई मशीन छी, एकरा उठाबै स्विच दाबबै तऽ हमरा आरके कहाँ कुछ होइ? देखियौ तऽ हमरा आरके कहाँ कुछ होइ छै। अगर मालकिन बुझत हाँ। अहाँके तुरंत के तुरंत निकालि देत नौकरी में से। नीक से काम करू। सुनू ने, हाँ। ओरिजिनल मिस्त्री जे रहै छै ने, हाँ। ओ हाथ लऽ कऽ करैत रहियै। केहन गेलियै हम स्विच छै ने। आइ काल्हि डिजिटल के दुनिया छै, अहाँके मालूम नहि यऽ? हेल्दी नीक से काम करू, मालकिन देखैत तऽ फेर चलते हमरा पर बोलऽ लागतै। नीक से काम करू, नीक से ट्रेनिंग लिअ। सुनू। हाँ। ई क्या लेबै और दोसर ट्रेनिंग अथी लेबै? हाँ, दोसर ट्रेनिंग लिअ ने। 10.5 बरस के एक्सपीरियंस छियै। ई देखै छियै? हाँ। ई देखै छियै कोन मास अधिक भेल छै? ई सब तऽ हम क्या के छोड़ देलियै पुत्र। अहिना अहिना छेद करू तऽ एहिठाम राखि कऽ अहिना छेद करू, एहि लए कऽ, एहि लए कऽ छेद करू। ओहि रुख ई देखै छियै? हाँ। ई जेना छै छेद करल, एहिमे सेम अहिना करू, एहि एहि लाइनमे, बुझलियै? हाँ। हैया लिअ, औजार लिअ, एहि लए कऽ करू, एहि लए कऽ। रुकू, बैठे वाला दै छी अहाँके। ई लिअ, ई पकड़ू। लाउ ने। लिअ, एहि पर बैठू आ नीकसँ करू। एको चीज गड़बड़ हैत कोनो से कोनो माथा के करब। देखै नहि छियै यौ? एना से एना करू ने। ई चेन जे दाल छै, ई चेन, ई चेन से कोर ओना नहि जेबाक चाही, बुझलियै? अच्छा। नहि तऽ मालकिन देखत तऽ धक्का मारि कऽ निकालि देत। की भेल? हे रुकू। ओए, कथी भेलै? कथी कहलै? काम नहि करतै? ना मालकिन, काम कर रहल छै अस्थिर अस्थिर से। कनि एकर नया छै ए ने, बा। ताहि लए कनि ला दै छै। हाथ में बैठल नहि छै, चोट लागि गेलै उंगरिये में। आय तऽ तखनी केना कहलियै हम सब चीज करै छी कहि कऽ सिखल छी? दोसर फर्नीचर की एक्सपीरियंस। तऽ दोसर फर्नीचर के आखिर काम इएह छलै ने। काम नहि इएह छै। तब? आ ओ ठोकना या भोकना अलग अलग छै ने। ऐ ठोकना भोकना सब तऽ बराबरे होइ छै कोनो अथी मे ने, फर्नीचर मे। कहियो ने मलकाइन, कहियो। अहाँ हमरा मारि खियाबै मलकाइन, आ हमरा पर खिसियाले छै। अहाँ तेना काम करै छियै, बुझलियै ने? नीक से काम करू ने। एके जे हमरा दिन मे हमरा हेतै? नहि बने। ई की बाजैया, की बाजैया ई? अहाँ कहैत रहियै हमरा बड़का मिस्त्री छियै, हम बहुत बड़का फर्नीचर मे काम करै छियै। एतऽ कुछो नहि देखै छी। ओ मशीन पकड़ालू हाथमे तऽ स्विच दाबलियै तऽ डरे भए गेल, भागऽ लगलियै। की कहिया ई गप नहि बुझै छियै हम। नहि मालकिन कहै छै ला दै छै, सुनियौ रसे ने। रसे काम करतै। लिअ, लिअ। हमरा लागै छै ई काम करे वाला लोग नहि छै, भगा के जाइ छै। ओरिजिनल, ओरिजिनल। तब कहाँ करै छै ओरिजिनल जकाँ? मालकिन जेना बात नहि करल जाइ, नीक से काम करू। मालकिन, अहाँ बैसू, अहाँ बैसू। नीक से एकरा देखो। अगर नीक से काम नहि करू तऽ हम एहिठाम से एहिठाम से अहाँके कान पकड़ि कऽ निकालि देब। आरो तू नहि तऽ हमरा हमरा बोलते मालकिन। नीक से काम करू। हे, अहाँ छोड़ि दियौ सरकार, अहाँ बस के बात नहि है ई काम। हमरा था रहितियै, देखै छियै टेढ़े काटी जे चेन चेन से ओहि के दए ले। अहाँ नहि, अहाँ पुतऽ नहि हैत काम करब। हम मालकिन के कहि दै छियै। अरे तोरी केना बात कर छियै यौ? ई काम नहि करलक। मालकिन। हाँ। करै छै कनि अथी। जा, ई तऽ बिगाड़ देलकै। से बात नहि छै, सुनू मालकिन ने। हमरा भरि राति जियो जगले नहि रहियै, देतै। ओंघा गेलियै तब बाप रे, ई बर्बाद केलकै, छेद कऽ कऽ कए देलकै। ऐ निकलू एतऽ से, निकालू एकरा जल्दी से ना, निकलू हमरा। अरे तोरी फर्नीचर से निकलू जल्दी, निकालू, निकालू, निकालू। मालकिन हमरा नहि तऽ मारि देतै। हमर फर्नीचर निकाल। निकल जाओ। गौ। निकल जाओ। हमर फर्नीचर निकालू एकरा, निकालू एकरा जल्दी से ना। ई हमरा खातिर हमर बड नीक फर्नीचर मिस्त्री सब बिगाड़ देलकै। निकाल, निकाल एकरा। मे काम करे के लुइरे नै छै, काम करे ला आबै छै, घटना बकना हमरा फर्नीचर में आबै छै। 40,000 महीना लेतै। हमरा कहैत रहे मालकिन बड नीक मिस्त्री छियै। अहाँ के अहूँ के भगा देब खंती। अहाँ सब जे नै से करली, सब चीज बिगाड़ देलक। देखियौ तऽ 1 लाख टाका।